के छोड़ब नहीं हम। ए ढोरबा। हाँ। तोरा देख ले, तोरा जे हो दुर्दशा लिखल हो। राम जी के इच्छा से जे है हाँ। बेटी के विवाह कऽ के जे आइ छुआ छान लऽ लेलहुँ। हाँ, बढ़िया भेल ने। बुझलियै? हाँ। छुआ छान लऽ लेलियै, सबटा बाराती के तऽ विदागरी कराइए देलियै। कराइए देलियै। आब खाली लड़की के विदागरी करे के है। हाँ। बुझलहुँ? हाँ। यौ कम से कम बुझियौ कि जे है 13 गो बोलेरो आयल रहे, 13 गो बोलेरो। हाँ। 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 सबके मरवा पर खुआ कऽ हाँ। आ भेज देलियै हन। हाँ। आब खाली दुल्हा बचलै हन। हाँ। आ हमर बेटी बचलै हन, ओकरा फेन सुब सुब के जे विदागरी करा दै छै, ओहिके बाद जे है नतहारी सबके भेज देबै। हाँ हाँ, निफि निफिकी रहब। हाँ। हाँ। आउ आउ, बहुत भऽ गेलै। कथी लए रुसल छी? विदागरी के टाइम भेल जाइया। ये कथी जा लेब? बाजू ने, आब कथी लेब? सबटा तऽ दैये देलहुँ। आरो जे मांगे से बोलू, हम सब देब, बुझियो। की करू, घर घरारी लिख दिया तखन बजबै। कनि मुँह देखतै। अरे की भेलै? यहाँ सब विदागरी के तैयारी के लिए कि नहीं के लिए? बाबूजी, सबटा तैयारी भऽ गेल छै। हाँ। ई पाहुन किछु बजबे ने करै छथिन, मुँह लटका कऽ बैसल छै। अरे तोरी में ई पाहुन किया रूसल छथिन का? पुछियो। तऽ आब लेमहन। इएह पुछथुन। सब किछु तऽ हिनका देबे के लिए का, तऽ अभी मुँह किया लटकेन छथिन का? आँय, की बात? बुझियौ बुझियौ रे, की भेल? सुनथुन। आरो इशारा की करै चाही? छनि, इशारा करै छनि, सुनथुन ओ ने। इशारा। हाँ। की बात? झाड़ा लगल है हमरा, झाड़ा। बुझियौ, झाड़ा लागल ठनै केना बाजै के चाही, बुझियौ। आ हम कहलियै लेमहन कथी लए रुसि रहलखिन। बोले के चाही ने आँय, हुनका। सब किछु तऽ देबे केलियै। हाँ। ई, बुझियौ, गुबरी किया मानै छी? झाड़ा पेशाब लोक नहि रोकै है का, है ना? ठनै के बाजै के चाही। अच्छा ठीक है, ठीक है, अहाँके झाड़ा फिरबा दै छी। बौआ कहाँ गेलै? अपन सुतल छै, बौआ के नींद आयल छै भरक। देखा देखा रे। भाई राति जागल छलै ने। रे चक्का छबा, देख देख। हाँ, आ, छोड़। उड़े। भरि राति खटलकै। हँ, भरि रात जगले हन आ दिन का सुतै छै। की करतै एखन? एखन कोनो बेटी बिदागरी होइया? नहीं सुतै के, उठ उठ। उठू उठू बौआ, उठू। पाहुन के झाड़ा लागि गेल है, बुझली? कल पर से डिब्बा में पानी लऽ ले आ पाहुन के झाड़ा फिरे खेत में जो। हाँ बौआ, चल जो। जा, की करबह, जा। आ सुनू, आ जल्दी हिनका लऽ कऽ जाउ आ लऽ कऽ आयब, बिदागरी के टाइम बीतल जाइ छै। ऐ बिछा समटू, बिछा समटू। बाप रे बाप, अते कहीं सुतल हन? कहाँ से दिन कहाँ गेल, बस सब काम काज सब पड़ल है का। टेंट में कुर्सी सब से सब है उल्टल पुलटल। जाओ जल्दी लेमान। हाँ बाबूजी। है, ई राखू। पानि लऽ कऽ अहाँके साला अबै है, बुझलियै? अगाड़ी अगाड़ी अहाँके लऽ जायत आ कोनो परता खेती में बैठ कऽ धरा फिर लेब। शौचालय नहीं है। बौआ एले, जो जो लेमान के लऽ जो। अरे खुला में सोच नहीं होए आ शौचालय के व्यवस्था नहीं है। अरे एतऽ कोनो बाथरूम नहीं है। 12,000 रुपैआ जे देलकै तऽ अहाँके जे है साउस के ऑपरेशन में लगा देलियै, बुझलियै? तऽ बाथरूम नहीं बनि पेलै, बुझलहुँ? अरे गांव घर के लोग देखते तऽ की कहते हमरा? की होते बौआ, और में लऽ जइहेन, नहीं होते परता खेत में तऽ कतौ गहूँम में बैठवा दिहेन। गहूँम में जब बैसल रहबै ने तऽ लोक नहीं देखत, बुझली? इधर इधर जो, लऽ जो। आ जल्दी आयब बौआ। आ गहूँम खेत में बैठा दिहेन। दाय हाँ बाबू। गे लाल बाती। हाँ। इधर आब। अबै छी। आब आब आब, तैयार भेल छ ना? हाँ। बोझा पूरा तैयारी में रह, है ना? भौजाई से हिल मिल ले, मैं से बढ़िया जगह हिल मिल ले। आब तो जे है नैहरा के जे है सब किछु छूटि गेलो तोरा, बुझलही? आब ससुरे तोर घर भेलौ, दुआर भेलौ। बाबू। बुझक बुझक। दाय दाय ये। बुझक। अखने से नहीं ए कानू। भौजी, एकाना रबिए। बुझक ये बताइए। आइए तऽ हम किया कानै छी? कथी लए कोने खींचै छै? कथी लए कानै छी? भौजी। दू दू दिन पर बौआ के पठेबै, अहाँके देख आयत। ओनाहितो जे है बेटी धन पराया होय का होय है। हाँ। कतेक दिन एकरा हम लोग के रखतियै। आइ आइ ने काल्हि तऽ जाही के छलै। माय गे my, घर नहीं जाओ, घर my गे। नहि कान। My गे। ई कानै छथिन, ई कतऽ बोल पड़ो छथिन। गे नहीं छोटा चरका के माँ। दाय, अखन कनि रुक। बोलेरो वाला के कहने अबै छियै हम, कहने अबै छियै जे मुंह पर लगाओ बोलेरो है ना। अबै छियै हम, अबै छी। अरे तुम्हारा गांव में कितना दिक्कत होता है धारा फिरने के लिए। आ शौचालय बना लेता तो इतना दिक्कत होता? बताओ तो। शौचालय बनाते तो बहन को शादी करे तो उसमें भी खर्चा नहीं है। अरे शादी बाद में भले होता, लेकिन पहले शौचालय बनने का चाहिए। अच्छा बन जाएगा जीजा जी। हाँ, जा रहे हैं खेत में, कोई देख लेगा तो अच्छा कहेगा नहीं ना तुम्हें? देखेगा। हाँ? जीजा जी, आप सब ब्याह देख रहे हैं। अरे हम कभी नहीं किए हैं खुले में शौचालय, हमेशा शौचालय में किए हैं, इसीलिए हमें अच्छा कुछ नहीं दिन के लगता है। बात है ना जीजा जी। जब आप तो कहते हो आज तो तो ठीक चली है। जाओगे। ठीक है, चलो। जीजा जी, हम लोग कनिया में जेबे तो कथी खिएबे? अरे हाँ तुम चलो ना रे, खर्चा वर्चा से हम लोग नहीं डरते, जो खाना सो खाना, चलो। ए हकरुआ छियै रौ। या या मालिक। अरे पाछे ओ। पाछे छी। तेजी से चल ना। हाँ हाँ हाँ। आँय। केन ओतऽ लग्घी करऽ लागलियै छल। आँय, लघी करै छियै? 3 बेर के लघिए करै छै तू। आँय, खेती पथारी सब देखलही हन कि नहि? अरे तोरी के, ओहिमे हम कमी नहि आँय? कमी नहि करै छी। अरो हमरा तऽ बुझायल हन जे सुगर आर के एते गहूम मकई आर खा गेल हन। अरे अपना खेत में नहि तऽ। आँय? अपना नहि, ओ की कहै कन ओ कका दन के खेत छै बगल में 5 बीघा, ओहिमे एक सुगर चढ़लै, अपना में नहि। सुनलियौ हन मकई खेत में झाड़ा फिर दै छौ। आ हा। हाँ। हा हा। बथुआ वाली सब बथुआ तोड़े आबै छौ। अरे ओ की हाँ। करिए, गाम के लोग सबके की गारि पढ़ै छियै, ओकरा आबै छियै एम्हर तऽ। झाड़ा जे फिरे है लोग, मकई के कमैनी केना हेतै? आँय? की कहै छी, बड्ड गारि पढ़ै छियै। आ देख, इहो सब में झाड़ा फिर देने है। अरे लोग के हान लागल हाँ। होइ छै। केना हम जाउ बता? तू आबै नहि छियै देखै ला, बता। हम अपने से आइ चललहुँ हन, आइ तब तक देखलहुँ हन झाड़ा फिर देने है, मकई साग वाली सब मकई में हेग दै है। बता। अरो तोरा एते मतलब कहै छियौ कि कम से कम हफ्ता में एक दिन आयल कर, आ तैयो तू जे है महीना महीना दिन सुतल रहै छै। मालिक। हाँ। केदन एगो लोक बुझाया होग रहल छै। कहाँ रौ? बे। आँय? अपना मकई वाला में। मकई वाला में? पश्चिम से। देख, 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 देख। बाप रे, खेती केने छै यौ जीजा यौ। ए साला साहब, अरे राइते के खेन छे उहे न छियै, कथी खिएलिए छल? भिनसर हगलिए नहि छल यौ। बाप रे बा। खा दे। चल चल, कहाँ देखलियौ? आब लगै है कि पेट खाली है। मालिक। हाँ, अरे पकड़ रे। ई तऽ कुटुम अरे क्या बुझाय, छलै? नवका बुझाय। भागू यौ जीजा यौ। तू झाड़ा फिरै छल? हरे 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 हरे, झाड़ा के फिरै छल? आँय, मकई में ई कहता? आँय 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 आँय। जीजा रे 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 साला, ए, तोरा हमरे मालिक के खेती सुझलो? ए, मालिक नहीं। कुटुम्बा के लऽ गेलही? मालिक नहीं। छोड़ि दियौ। कथी के छोड़ि देतौ? चल। ए कुरचोदी भाग, तोहर कुटुम के लऽ के सार तो हमरे गिरहत के खेत में मारब सार के। चल चल। जीजा के कथी छोड़ि दियौ रे साला? बाप के बजा के लागल सार। बाप रे, ए ए। जा सार, बाप के बजा के लागल सार। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, ए की कर छी यौ सरकार? हम बाप रे बाप रे बाप रे, ए यौ सरकार, यौ ई गांव के हम कुटुम भेलियै यौ। ए ए, गाँव ई के की कर छी यौ? गाँव के कुटुम। गाँव गोर लागै छी। कोई छै। मकई में झाड़ा बाबू, फिरबे, बाबू। मकई में। ए ना ना नहीं मरिए, ना ना नहीं मरिए, गहूम खेत में मारिए। गहूम खेत में झाड़ा फिरबै। नहीं फिरबै। गाय में लाठी घुसा देब सरवा। ओ, पाहुन छियै ई गांव के। पाहुन नहीं छै। आइ पाहुन हमरा छै। गेलै। हमर बाबू नहीं मरिए के गहूम खेत में हम अहाँके हैं? झाड़ा फिरायब मकई खेत में। बाबू बाबू आ बाबू, ए सर, ए सरकार, छुटिया नहीं बाबू, बाबू नहीं नहीं, आ बाप रे बाप रे, ए ए, सरकार, बाप रे बाप, ए सरकार, ए सरकार, छुटिया गाय में लाठी नहीं। घुसा देब सार। की भेलै? ओ बाबू, जीजा के मार देलका हो। राजा राजा, ये के माल के खेती में हेतै तऽ दुनू मरलकै हे। बाप रे बाप, रे कहाँ रे कहाँ? की भेलै से? की भेलै? बाप की रे भेलै? बाप। ये कौन वाला। बाबू के एकरा छाती में चले जमा नहि छियै, एहि गाँव के जमा छियै, ओकरा के मारलक? ओकरा चलू, बुझे के नहि पहिले चाही। चलू, चल। चलू पहिले। ए हमर राजा के लड़वा के मारलकै या बाप। ओ कुत्ता के हमर पोता के ठीक नहीं होता। आय, चली हमरा चलो। बाप के मारलक हन। जल्दी चलो बाबू। कहियो ओकरा खेत में है के देलकै तऽ की भऽ गेलै? आइ धी दमा छलै का? चल। दुश्मन माल के चल अपने जल्दी मार के खा देते हथीबा के बाजे खसा देबै ओकरा बाप के घर में जाके हक देबै टाटी वाला रुक रुक आबै छै बाजार खसबा चल। कनिको शरम विचार नहि भेल। आइ नया नया कर कुटुम छी। चल सरवा। तब जे अहाँ मकई में झाड़ा फिर देली। देखियो बाबू छोड़ा के नहीं है। देखियो बाबूजी, एहिमे हमर गलती नहीं है। अच्छा। ई तऽ हमर गलती ससुर जी के छै। अच्छा, आबे दही आबे दही। बाबूजी के वाला खेत वाला आय हमरा के मार के मोटका देह में खून लागि जेतौ। मोटका देह में खून लागि बच्चा खाता तो दे पर हरानी बना तू हमरा मकई के घिनवा देला हन। खून देला तो खेत में। हमरा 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 मकई के घिनवा देला हन। रोक देह में पोलियो। की बात छल जवान मान के मारे यार? मकई में किया झाड़ा फिर देला? आय, हमरा मकई के पूरा घिना देने है पूरा। हम केना कमठौनी करब? आय, कमठौनी केना करब? अहाँ के छोड़ब नहीं हम। ए ढोरबा। हाँ। तोरा देख ले, तोरा जे हो दुर्दशा लिखल हो। दुर्दशा। हाँ। हे कोर्ट जा जगह त हम जेबै। कोर्ट जाइ, थाना जा को कोर्ट थाना जाइ, जेबै कोर्ट हम। जाइ, लेकिन अहाँ के अभी तू छोड़ब देख, नहीं। अभी तोरा जे हो 10,000 रुपया जुर्माना लगतौ। एकदम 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 सही जुर्माना बात लगतौ। कहै छियै। कथी? तू एकदम जे सही है बात कहै छियै। शौचालय के पैसा मिललो आ तब तू जे शौचालय घर में नहीं बनेला आ पूरा सामान आके यहाँ पर आगे छा आ ओहो में से ऊपर से करो कुटुम के लाके आगे आवे छा। आय? सरकार, अहाँ समिति में जीतल रहियै आय? तऽ 12,000 रुपया 12 शौचालय वाला दिया देलियै हाँ। जे बाथरूम बना लो। किया नहि बनेला? लेकिन ऊ पैसी चाही आई धोथिया मौगी में लगा देलियै। है मोटकी ऑपरेशन भेलै हन, पेट खोल के बच्चा। हैं? उएह में 12,000 रुपया चलि गेलै। ए, एकरा ल चलू बान्हि के सब आदमी। एकदम मालिक। सबके ल चलू एकदम बान्हि के। छोड़ नहीं सकै छियै। एकरा छोड़े के नहीं। नहीं सरकार, आब बात के नहीं घीचियौ। धी दामाद वाला बात छलै का बेटी के विवाह केना केना के केलौ हन बुझलियै? अब शौचालय नहीं रही ताहि दुआरे खेती में भागि देलकै। हे अहाँ चुप रहू, मुंह बंद करू। हमरा मालिक के सामने हम मुंह बंद रखू। सरासरी गलती तऽ अहाँ सबके है। हाय। आँय, ई शौचालय नहीं बनेलियै। हाय, अहाँ सबके नीक लगे है? ससुर छी हम। हाँ, झाड़ा फिर भेलियै मकई वाला खेत में पूरा सामान अच्छा, सब देखो सुन, लगा करके। सुन, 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 लगे है? सुन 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 हाँ। सुनू एगो बात। बाजू। कर कुटुम्ब वाला बात छल, हम माफ कऽ दै छी। जी जी। लेकिन आइ के बाद 10,000 जुर्माना अहाँके भेल छल, लेकिन हम आइ छोड़ि रहली हन। अहाँ जे घर पर जाके हाँ पहिले शौचालय बनवाएब। जी सरकार। आइ के बाद देखलहुँ जी। तऽ बुझि जेबै एहि बेर जे 50,000 से दंड कम नहि लेब। हाँ, हाँ, सोच लिअ। हाँ। अहाँके आ बहुत सबके बड़ा बात भऽ गेलै। हाँ। धी दामाद मारि खा गेलै का? हाँ। आँय, कनी बड़का बात भेलै ताहि हाँ। दुआरे शौचालय घर में हम बना लेबै जरूर। एकदम। हाँ। एहि बेर अगर नहीं बनल, हम आके देखब अहाँके घर पर। ठीक है, ठीक है। चल अहाँ गरुआ। गरुआ चल, चल, बाबू। हाँ। नमस्कार। मालिक की करे तो खोल दिया। खोल दे, खोल खोल दे। खोल दिया। कर कुटुम्ब अहाँ वाला कहै बात छियै है। तऽ। कर कुटुम्ब वाला बात है, अब जाय दही। बुरा अब जे नहीं गलती मानब। केलकै से केलकै। की करबै? आइ के बाद जे गलती करत तऽ तक है से साला, मारबै आइमे एकरा। की गर्दा करबै? उड़ा देबै। जकरा अपराध करबै तऽ ऊ तऽ मारबे पीटबे बाप करत। के अलुआ अपराध कर लियै। हर बात के। आँय? बाबू। राखू अहाँ अपन बेटी बड़ा के। बाबू। हम तऽ चललो, हम नहीं अहाँके बेटी के राखब। आँय? एते बड़ा हम अथी छोड़ब यौ? आँय? हम नहीं रहब, हम चललो। हमर खर्चा के लिए बहुते खर्चा के लिए। भऽ गेलै। बाप के अलुआ, तमसा गेलै। बाप जिंदगी में हमरा माय एक थप्पड़ नहीं मारलक। आँय? से मोटका मर्दावा मारलक, आगा आगा बढ़ेलक, बुझियौ तऽ। अच्छा, सुनिए, अहाँ सबके कहियो नीक लागल? मेहमान हमर मार 5 कट्ठा हर जमीन। गांव के लोग सब देखे है की कहते कि फल्लावा के दामाद के मारल जाने होइ छै। मोटका मर्दावा। ये चुप रहे नहीं। सबके घर फूटे के मार लूटे बेला जा हम नहीं राखब, हम जाइ छी। मेहमान। आ मेहमान छै, रह। की बहुते रुपया खर्चा भेलै बेटी के विवाह में बुझलियै? आब छोट छोट गलती के आब जाय अहाँ हटू न लग में। अगिला बेर जे आब न तऽ कतौ नहि शौचालय लगै जे अपना पुतहु घरे हमर मे कतऽ रहत। है। आँय, चलू, जे भेलै से भेलै, विदागरी के तैयारी करै छी। चलू, बोलेरो लागल है घर के मुंह पर, सबटा सामान वएह पर लदवा देलियै हन, बस अहाँ जैतियै आ गाड़ी खोलबा देतियै। की अहाँ ई आइ के दिन के बाद खेती परती में नहीं ना लेबै हमरा यौ? नहीं नहीं, आब जे दोसरा बेर घर पर एबै शौचालय बनल रहतै। नहीं, जब तक शौचालय रहत तब तक अहाँ के यहाँ हम नहीं टपब तऽ नहीं टपब, ध्यान ठीक सुन है लिअ। ठीक है, ल जाओ ल जाओ, अपना माय के ल जाओ ल जाओ। चलू दाय, चल। देखलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै कते बड़का बात भऽ गेलै। शौचालय नहि बनाबे के कारण हमरा दामाद के 4 चोरी के मारल मार मारि मारल खेती वाला। ककर गलती है? ओ हमरा सबके गलती है जे सरकार 12,000 रुपया दैयो देलकै आ तैयो शौचालय नहि बनबेलियै। आइ आइ देखियौ मुसीबत के सामना करे पड़लै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे सरकार सहयोग दऽ रहल हन शौचालय के लेल 12,000 रुपया, ओ पैसा और अपनो जोर से पैसा मिला कऽ शौचालय जरूर बनाउ। ऐसे होय के होय की छियै कि घर के इज्जत अहाँके घरे में रहत आ अपने जे शौचालय में शौच के प्रयोग करब।